एक दुई तीन भिन भए कऽ रहबै हम भिन हेबे करबै ई एक जटका बेटाके मलके मालिक बना देने छै आ मलकाइन आ ई आबै छै कऽ कोनो से दारू पी कऽ आबै छै आ घरमे लीला जे करै छै की करबै हम लास्टमे हमरा दुनू प्राणीके छुछे लोटा कमंडल लए कऽ भीख मांगऽ पड़तै भिन भए कऽ रहबै हम सुन पगली गे पागल कहैया जमाना मन हैया मर जे तू खाय के जहार गे लोगवा के सुनी सुनी ताना सुन पगली गे पागल कहैया जमाना अलाख निरंजन गे दीदी गे बहिन सुनै छी कि नहि के छियै बाबा बाबा आयल छै तोरा दरबार मे एहि घर मे तऽ साक्षात लक्ष्मी विराजै छौ बहिन आँय? साक्षात बाप रे ई लक्ष्मी के निवास छियौ बाबा ई की कहि रहल छी लक्ष्मी के निवास छियौ बहिन बैठू बहिन बैठू बाबा गोर लगै छी बाबा खुश रह खुश रह बाबा अहाँ कोना कोना जे छै से ई गरीब के कुटिया में अहाँ सब एलियै हन ई आँय? गरीब के कुटिया ने ई तऽ एते धनवान के कुटिया छै नी ई तऽ एते भरल पुरल रहते न तोरा था नहीं लागतो कि तोरा घर में साक्षात लक्ष्मी छो साक्षात हाँ हाँ बाबा बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ हमरा एलो और की कहूँ सब तऽ ठीक रहै छै लेकिन बहुत दुख भरल कहानी छै बाबा की दुख बहिन 7 साल हमरा बियाह के भऽ गेलै हन एखन तक एको गो संतान नहि भेलै हन सब बझिनिया बझिनिया करै छै केन देखियौ ने बाबा जे हमरा संतान लिखल छै या नहि लिखल छै बहिन नहि कान बैठ तऽ बहिन की कहूँ बाबा बैठ तू नैहरो के आदमी सब बझिनिया कहै छै ससुरारियो के आदमी सब बझिनिया कहै छै तऽ ई घर द्वार और धन दौलत ई तोहर केकरा दोख लग? नहि छियौ बहिन ई तोहर दोख नहि छियौ भगवान तोरा परीक्षा लए रहल छौ बहिन तोहर मन जे छौ ने बहुत साफ छौ तू टेंशन नहि ले तोरा एकटा नहि तीन तीन टा पुत्र लिखल छौ तीन तीन टा पुत्र तीन तीन टा बाबा अगर तू हमरा टेंशन नहि ले बहिन एक रत्ती ने तोरा टेंशन नहि कर तीन गो के एको गो अगर पुत्र हमरा भऽ जेतै तऽ अहाँ बाबा दोबारा एबै जे कहबै से अहाँके हम देब ई बाबा तोरा जवान दए कऽ जाइ छौ ई बाबा जेतौ 6 महीना के अंदर में तोरा एकटा खुशहाल बात एतौ जे तोरा लोग बझनिया नहीं कहतो हे भगवान बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत खुश रह धन्यवाद बहिन खुश रह खुश रह बाबा। बाबा तऽ अपने गुदरी ले आयल छौ बाबा गुदरी सीधा लोक आबै छी आब सीधा दाम नहीं चाही बहिन सीधा नहीं चाही बाबा के सीधा नहीं चाही गुदरी दए दे चलि जेबो बाबा तोरा दरबार से चलि जेतौ आगे में किछु नहि लेबै पूरा भरल पुरल रहतो बहिन टेंशन नहीं ले तू ठीक छै बाबा। तोहर आबै वाला जे पुत्र हेतौ ने खुशी से उ दन दन करतो तोरा जहिना लोग गाम समाज के हेपै छौ ने सब बझनिया कहैया कोई नहीं कहतो तोहर बेटा तीनू इंजीनियर डॉक्टर प्रोफेसर बनतो वाह। अखन तक हम भविष्य कहै छियौ अहाँ तऽ भगवान बनि कऽ हमरा द्वार पर एलहुँ और नहीं हमरा नहीं नहीं भविष्य के भगवान तऽ ऊपर में छै उज्जवल करला। बहिन। बाबा तऽ हम गुदरी हम तऽ ओकर लगाबै छी। सेवक छी कहलहुँ बहिन की कहू ने देखै छियै हमर दियादनियोके 5 साल बियाहके भऽ गेलै ओकरो नहि किछु संतान सब होइ छै तऽ ओकरो बोला दै छियै कनि देख लेबै ओकरो भविष्य कनि जल्दी करू बाबा हम दोसरो जगह जाय कनिया पड़तै। बैठू बैठू बाबा बैठै छी अहाँ जाउ जल्दी कनि गुदरी लए कऽ आउ। ओकरा कनिया। ताबे पठा दियौ हम देख दै हाँ, छियै ओकरा कहि दै छियै तऽ जाउ, ओकर बाद जाउ। हम चलि जायब गुदरी कनिया रुकू बोलै नहि आबै छी कतऽ भगवान की छियै केना छियै केकरा खातिर आयल छियै कह कोई प्यार में ताजमहल बनेलकै बाबा इएह हमर दियादनी भेलै देखै छियै एकरो जे समस्या हमरा सएह समस्या एकरा छै लेकिन हम गुदरी लगाबै छी एगो एकर साथी एगो हमर साथी जोड़ा गुदरी लऽ कऽ हम आबि रहल छी हाँ हाँ बहिन जाओ बाबा कोन ठाम से आयल छ तेरा मेरा प्यार है सदियों पुराना जाने न जाने जमाना। के चा? हम के छियै? याद करू दिन, अहाँ खातिर हम पागल रने बना भटकै छियै और अहाँ कहै छी के छियै? ये नहि चिन्हलियै? बियाह करके तऽ चलि एलियै अहाँ, लेकिन ओ दुख ओ दर्द हमरा था लागल छै ने। अहाँके तऽ दोसर प्यार भेट गेल, हमरा की भेटलै? वो हमरा खातिर चलि एलियै ना। देखो ई के अहाँके खोजैत खोजैत लोक घरमे हम गुदरी मांगै छियै। ई प्यार के बनेलकै भगवान? बैसू बैसू। बहुत दर्द होइ छै तके, एते दर्द होइ छै ने, 5 साल से दर्द के मिटबैत मिटबैत थाकि गेलियै, लेकिन दोसर उपाय नहि रहे हमरा साथ में। पुनः कहलियै केटा उपाय छै। कनिया, बाबा के बैठे ने रह, भैया के खोजै छियै, आबै छै लऽ। है तऽ दीदी, लेकिन की करबै? हमर तऽ बियाह भए गेलै, आब हम अहाँके साथ जेबै सोने नहि हेतै हमरा। प्यार में कोई ताजमहल बना देलकै, प्यार में कोई अपन जिस्म अपन नाम लिख लेलकै, लेकिन ई प्यार हमरा फकीर बना देलकै। प्यार सब करै छै, हमहूँ केलियै। बियाह सब करै छै, हमरो भेलै, तऽ आब की करबै हम? प्यार सब करै छै, लेकिन अहाँ नहि धोखा नहि दै छै। ये हम अहाँ खातिर अपन जिंदगी 5 साल बर्बाद केने रहियै, कहि देलियै। अहाँ कहने रहियै ने, हम अहीं से शादी करब, ककरो से नहि करबै, लेकिन किया हमरा संगे एहन बेवफा केलियै कि हमरा बनेबै मजबूर कर देलियै? हम सोचने नहि रहियै ई बनबै कहियो। आब अपनो एक नहि भए सकबै। हमरा घरवला छै, परिवार छै सब, हम केना कहाँ संगे जेबै हम? अहाँके अखनियो जिंदगी छै, जब बियाह कए लिअ नीकसँ घर हमर बसाउ। जिंदगी तऽ अहाँ छी, हमर सास अहाँ छियै। एहिमे हम नहि दस एहन हालतमे अहाँ छियै। हमर धड़कन अहाँ छियै। हे पुनः केना के जीबै? कोनो रास्ता कहू ने। की कहब, हमर अहाँके जोड़ी तऽ भगवाने नहि लिख कऽ पठेलकै, तऽ हम की करबै? माय बाप हमरा आब बियाह कए देलकै एहिठिना। हमर घर परिवारके लोक बहुत नीक छै, हमर घरवला बहुत नीक छै, बहुत इज्जतदार छै। ओकरा धोखा दए कऽ अहाँ संगे जेबै से तऽ नहि हेतै। अहाँके घर परिवार, अहाँके घरवला से पहिले तऽ हम नहि आयल रहूँ अहाँके जिंदगीमे। बुझलियै से, लेकिन हम नहि हेतै। अपना आरके मिलन आबै जनममे नहि हेतै। जब अहाँ हमरा से नीक अहाँके लड़की भेटतै। दिल को जरा सा यूं थाम लेंगे, याद जो आएगी तेरी तो बेचैन दिल को आराम देंगे। बात हम मरि जेबै नहि तऽ। जाओ अहाँ जाओ, हमरा से नीक लड़की अहाँके भेटतै। हमरा नहीं चाहिए नीक। ये एक चुटकी सिंदूर लगेने से और ई मंगलसूत्र लगेने से अहाँ ककरो भए जेबै तऽ चलू, हमहूँ लगा सकै छी अहाँके फैनसँ। हमरा नहि छै फरक अहाँके दोसर यऽ कि तेसर यऽ। बाबा, ई की देख रहल छी हमरा दियादनी के साथ? कनिया, हाँ, हम कानि रहल छियै आ ई बाबो कानि रहल छथिन। नहि दीदी, ओ अपन दुख भर कहानी हमरा सुनेलकै ने, बहुत जे तकलीफ भए छै गेल। बाबा के वएह सुनेलकै ने, ताहि दुआरे हमरा कने गेलै। बाबा के कथी दुख भर के कहानी? बाबा तऽ जे छै से सबके दुख भर के कहानी जते रहै छै सबटा जे छै हरै छै। लेकिन बाबा, ई अहाँके की देख रहल छी? गए चुटुर फुटुर की करै छै? लागे की भेलै आखिर एकरा दुनू में, बाबा में, तोरा में कथी छौ संबंध? सही बता। हाँ, नहीं तो हम दियादनी ने दियादनी वाला अगर रूप पकड़बो, असली रूप पकड़बो, तब तोरा जे छै से हम तेरा नतीजा कऽ के रखि देबो। आँय? डर लागि कहै छै दीदी। ओना के हमर दियोर फोन करैत रहिया जे ये भौजी हरदम ध्यान देबै। आँय, आ तब जे छै से कोन खेल गे जे इज्जतदार घर के जे छै से तू बेटी पुतहु छै आ तकर जे छै से ई लीला। जे बाबा। तारे छै ओ बहिन। अच्छा बाप। दीदी। पैर पकड़ै छै ये, बता ने आखिर बात की छै, नहीं तो मार माथा पर के मुंह। मुंह के लाल कर देबो एके थापड़ में। बता ज्यादा नाकी पलाकी हमरा नहीं दे आखिर बात की छौ कोन संबंधी छौ जल्दी बता दीदी एकटा महिला हमहूँ छी एकटा महिला हमहूँ छी महिला महिलाके दुख नहि बुझतै तऽ ककर बुझतै तऽ कथी आ तोरा दुख दरल भेल बता कथी छै हमर बियाह से पहिले ई हमर प्रेमी छलै बियाह से पहिले ई तोहर प्रेम का छलो प्रेम मात्र और कुछो नहि छलै हमरा कोनो सम्बन्ध नहि छलै लेकिन खबरदार सुन बियाह से पहिले कुछ नहीं हम समझ गेलो तो गाम गाम भटक कऽ कतऽ कतऽ से हमरा खोजै खातिर कहिया कतऽ गेलै लेकिन ई बात ककरो नहि लेकिन चुप बियाह से पहिले रहो लेकिन आब नहीं ना हमर नहि रहतै हमरा जते कहै छौ तू इज्जतदार घर के जे छै से बेटी पुतहु छै लेकिन तू जे छै एते नानमी गामी के तू मिट्टी मिला रहल छै खबरदार तू जो दीदी। आदमी से नाम ले ओ इज्जतदारे छै दीदी जे सजाय देखिए हमरे दियौ चुप रहो अहाँ तऽ सोचबाक चाही जे एक लड़की के अगर शादी भऽ गेलै तो संसार ओकर घर द्वार बसि गेलै फेर ओकरा जीवन में आबैके कोशिश करिए जाओ पहिले भागू एतऽ से पहिले जाओ हम तऽ बहुत सोचलिए दीदी लेकिन सुनो प्यार खबरदार हमरा घींच के अहाँ संसदक बाबा के ढोंगी बाबा के देख कऽ असलो असलो बाबा के नाम बदनाम होते आ बाबा के प्रत्येक पर से सबके विश्वास उठि जेते लिया गुदरी आ भागू लेकिन आइ दिन से एहि अगल बगल एहि एरिया में आबै के अहाँ कोशिश नहीं करबै कभी नाम नहीं लेबै भागू यहाँ से कहियो नहीं एतै आबू ज्यादा अथी नहीं करू नहीं तो आवाज उठाबू भागू अहाँ जाओ घर। प्यार में पागल का के छोड़ देले जान गे जाओ ने जान जान अथी करू तोरे कहे चलियो पूर्णिमा के चांद गे ज्यादा अथी करू यहाँ से तो बाहर ना समझाइ देब भागू एतऽ से जाइ छियै दीदी ज्यादा आंसू बहबै लए एलखिन हँ भगलियै कि नहि हे, भागू नहीं है देख लेलिए दर्शक बंधु आय कौन कौन लीला भेलै हमरा अंगना में जब प्रेम का प्रेम की जोर रहे लेकिन पहले रहे लेकिन आब तो सोचबा के चाही जे आब ओकर घर द्वार बसि गेलै आब हम किया एलियै आँय एना नहि आबऽ के चाही ने ओहो बाबा के जोगी के भेष में आब कहू जेहन भेष दऽ के जैलै तऽ नीक नीक बाबा के प्रत्येकसँ सबके जे छै विश्वास उठतै कि नहि उठतै ताहि दुआरे सोचि कऽ विचारि कऽ कोनो कदम बढ़ाबैके चाही आ उठायब एहन गलती जे छै से जे गलती देखलियै नी बाबा हमर दियादनी केलकै एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी।